ई सवाल हमर सब मायसँ, मतलब सब मम्मीसँ अइ जे अहाँ सबके की समस्या अइ धियापुतासँ? हैं, हमहूँ अहीँके बच्चा छी, किया एते समस्या अइ? मतलब जाड़ पड़ि रहल छै करकरा कऽ जे डी एम स्कूल तक बन्द कऽ देलकै। हमसब सुतल रहब, पता नहि कोन खुजली मचै छै कि की माय सबके कम्बल घीच दे, उठ, देहमे रौद लगो। मर तोरीके, बाहरमे चलै छै दुनिया भरिके ठंडा हवा आ देहमे रौद लगो। सुतल किया छै? बूढ़ पुरान जेना पड़ल छै। तऽ की करू, उठि कऽ पानि डेंगैयै बाहरमे? हम दाइ माँके पूछो देलियै, की काज छै, किया उठियै? तऽ कहै छै काज कोनो नहि छै, सुतल नहि रह। एकर कोनो जवाब छै? आँय, काज किछु नहि छै लेकिन सुतल नहि रह, ई तऽ बुझो जेना दुश्मनी निकालि रहल हुए। पता नहि कोन दिक्कत छै। मतलब बिछान पर मोन होइ छै जे ओतहि पर भोजन कऽ ली, बाहर नहि निकली, बिछान ऐठ भऽ जेतै। एकरो कोनो जवाब छै? कहू, बिछान कतहु ऐठ भेलै? धरती पर भोज भातमे एते आदमी खाइ छै, पूरा धरतीए ऐठ छै, लेकिन नहि, बिछान ऐठ भऽ जेतै। कोन दुश्मनी है अहाँ सबके धियापुतासँ? हैं, किया नहि चैनसँ रहऽ देबऽ चाहै छी हमरा सबके? ई बात जो हम अखन तऽ हम ऑन कैमरा बाजि रहल छी, सामनेमे बाजि देबै तऽ चप्पलसँ मुँह रंगि देत, बुझि रहल छियै ने? लेकिन सच्चाइ इएह छै जे जाड़ पड़ि रहल छै करकरा कऽ, हमरा नहि लगबैके रौद, हमरा सुतऽ दिअ, हमरा सुतले नीक लगैए।